केना दै छियै से? 20 दह। छोटकी दियौ, छोटकी, छोटकी दियौ ने, एहिसँ छोट दियौ ने, बेसी नहि दियौ ओकरा। बॉडी बिल्डिंग कंपटीशन द्वारे हम सब आलतू फालतू नहीं खा सकै छी। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम, स्वागत है अहाँ सबके ई ब्लॉग में। आइ छै विश्वकर्मा पूजा और संगे चौड़चन सेहो, तऽ काज सब बहुत छै। आयल छलहुँ हेँ हम एतऽ डबरा में फूल तोड़ै लए, भरिटक फूल जे गणेश पूजा में काज होइ छै, साँझ में चौड़चन जे छै ओहिमे पूजा में काज होइ छै। तऽ एहिसँ एकोटा नहि, सब तोड़ि कऽ लऽ कऽ चलि गेल। देखबै छी अहाँ सबके, देख लिअ, एकोटा नहि भेटत। ओतऽ छलै एहि दिने जाकऽ भोरे भोरे, हमरा तऽ उठैमे लेट भऽ गेल तेँ नहि भेटल। सबटा लऽ कऽ चलि गेलै, एकटा नहि छूटल छै। तऽ एहिके बाद आब गाड़ी सब सेहो धोबाक छै। गाड़ी धोइमे तऽ मेहनत बहुत ज्यादा छै। गाड़ी धोबै, तकरा बाद जिम पर जेबाक छै, पूजा करैके, सबटा काज असगरे करैके छै। केओ साथ नहि दै वला है एहिमे। गाड़ी धोइमे तऽ बिल्कुल साथ नहि देत। गाड़ी धोबाक अइ, कियाकि जकर गाड़ी रहै छै ओकरे धोबऽ पड़ै छै, खाली सब बैस कऽ जायत। ठीक छै, रमन चमन सेहो हेतै वीडियोमे। तऽ चलू अहाँ सबसँ भेंट करै छी ई ब्लॉगमे। गाड़ी सब धोआ गेल, बस अब पूजा हैत। हमर छोट भाई साहब पूजा करता है। तऽ जिम पर हमरा अपनेसँ करैके अइ। देखियौ, एहिठाम स्कूटी छलैए, धोएलै या निकलला, फेर एतै, फेर धोएतै ओ, तहन फेर पूजा हेतै। बनि बाजि रहल अइ। केना दै छियै यौ? केना दै छियै? 20 के 30 के। बजाउ कनी काल गाना, गाना कोनो टोन पर बजाउ गाना। लेबही तू सब? हैं, एकटा के निकालि कऽ दियौ ओकरा सबके। अच्छा, खेलाइ ला कमे छै। छोटकी वाला दियौ, छोटकी वाला दियौ, छोटकी वाला। केना दै छियै से? 20 दह। छोटकी दियौ, छोटकी, छोटकी दियौ ने, एहिसँ छोट दियौ ने, बेसी नहि दियौ ओकरा, उकासी भऽ लागै छै। तहूँ लेबही? ई वाला, छोटकी वाला दियौ यौ। ई कते ने ई दियौ। एहिमे जोर वाला नहि छै, ई सब एकदम हला फूक वाला छै। ओकरा कोन देलियै या? ओकरो वएह देलियै जे अहाँ कहलियै। अच्छा। कए रुपए दै छियै? 20 के, 30 के, 20 के। अरे तऽ ई 20 रुपआ के छै। कथी लए गरीब के लूटै छियै? गरीब के तऽ ठीके मे लूटै छै ने। 20 रुपआ के छै, 15 दिना 30 रुपआ के छै। 30 रुपया दियौ। अहाँ सब लगमे ओरिजिनल रहैया ने यौ? हम डुप्लीकेट बेचै छी। कम कऽ देलियै। हँ, तऽ कम केना नहि हेतै? 10 रुपआ के चीज के 20 रुपआ के आबै। ओरिजिनल वाला, ओरिजिनल वाला। सब हेवी अबै छै, सब गुवाहाटी से अबै छै। एकरो बांस होइ छै ने यार? ई कते के छै? 300 के छै। मतलब ई 200 रुपआ के भेल, से भेल कुल मिला कऽ 200 रुपआ के भेटल। एहि सबमे कोनो मे बजबियौ ने, एहि सबमे। ओहिमे बजबे टा नहि करै, बच्चा लेखा छियै, ओ सियानी छै। जोड़ल छै एहिमे यौ। चाय मशीन पर रहै छै तऽ ओ अथी नहि होतै, जड़ि के नहि हेतै तऽ केना? लकड़ी जड़ि कऽ निकलैत हेतै। बजो, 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 बजाई, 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 बजो ने, बजो ने, बजो ने। है, कनी बजा दही। ओ बजबै छै, देखली ने, गाना बजै छै। बजो। पंडीजी। सिन्दूर लऽ ले, शिक्षा सिन्दूर। अरे एक मिनट रुक जाओ। बजो बजो। बोनट बोनट खुलतै ना, एकरा खोल के ओकरा खोल के पूजा हेतै। अंदर अंदर इंजन छै ना, इंजन इंजन धोलिए पूछलिए। पूछले ने साफ। अरे ऊपर से कऽ दै छियै इंजन कथी हेतै? नहि, गंगा पूजा तऽ करबे करबै। गंगा रखेतै नहि तऽ करतै अच्छा वाला चीज। और की पंचपात बाबू? जय श्री राम। तमे नहि गेलियै खाइए जो ले फूल तूल। ए बिल बीच में नहीं घुसू तू। साइकिल सब में आठ। लगा दियो। ले ई कनि लंबा भऽ गेल। ठीक छै, भऽ गेलै पूजा संपन्न। सबमे लगा दे कनि कनि सिन्दूर लगा दियौ कनि। हवा छोटकी साइकिल सेहो छै, ओहिमे से शुरू करू शिवांगी वाला। हाँ, सब में ठोपे लगे छै, देख लियो। सब में पारा लगै ई वाला गप नहीं करू फालतू। सबमे जे पारा लग माँ काकी आइ हमरा 501 रुपैआ देलखुन है आशीर्वाद में। के? काकी गोर लागे के लिए जिम खोललिए ना, गोर लागे के लिए 501 रुपैआ आशीर्वाद में। खूब तरक्की करू काकी। हाँ, जब 2 दिन से टाइम नहीं भेटे छलै जेबै आ लालू कहले ना। सिखा लोग देखो। कहलन सबसँ पैघ छियौ ने हम। मम्मी बस। तोरा सबमे सबसँ पैघ छियौ हम। चलू हम जाओ। कहलियै ठीक छै। आ मिठाई लेबऽ लए लड्डू लेबाक छै, पूजा छै। हमरे मित्र के दोकान छै नी, सारा व्यवस्था छै एतऽ रहिका चौक पर। चौक देख रहल छियै, ई रहिका चौक छै, ठीक बीच में हिनकर दोकान छै। और ई हैया छथि। एहिठाम मिठाई वगैरह सब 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 चीज के व्यवस्था छै। आ देख रहल छी अहाँ, देखियौ गाजा खाजा सबटा छै, सब चीज छै। टोटल चीज सामान भेट जायत मिठाई के। भैया देखियौ पूरा पैक लड्डू वगैरह सब बनि रहल है। लड्डू लेबाक छै। की कते काल? आधा घंटा? अखने अहाँ की कहलियै 15 मिनट? हैं, हमरा कहाँ छै पैक? काउंटर पर हमरे छै ई। बारे पा। 2 किलो छलै ने? हाँ, 2 किलो। अलग अलग कर दिया कि एक एक कर दिया? एके में, एके में। ओतहि जेबाक छै सीधा पूजे पर। पर पहुँचलहुँ हैं। गाड़ी तऽ हैया लागल है, साफ सफाई बुझाइया कर रहल के। आशीष, साफ सफाई में लागल छी? हम तऽ काल्हि केलहुँ, आब सीधा नहायब, नहा कऽ पूजा। की बौआ, पूजा तूजा नहि हेतै? आँय, हम तऽ एखन बॉडी बिल्डिंग कम्पीटिशन दुआरे हमसब आलतू फालतू नहि खा सकै छी। ठीक छै, हमरो वाला साफ करै के छै, चलो। ठीक छै। हाँ, मेहनत मेहनत देखियौ एब्स। ए ए गर्दा। देखियौ। खाओ खाओ खाओ। हम तऽ एखन नहि खा सकै छी, पूजा करै के अहाँके हमरा। देबो नहि करब अहाँके हिस्सा। हमरा नीक नहि लागैया। देबे नहि करब, नीक लागे नहि लागे, नहि दे। आबै छी हम, चलब नहि होता। मुँह किया है? हमरा आवाज नहि। हैं? मुँह किया चोकर संगे? दाढ़ी कटवा के मुँह चाहिए चोकरे संगे की। मुँह हमर जोकर एक नंबर लागै छै। दाढ़ी कटवा ले लोग एको रत्ती बीच में। अरे एहिठाम देखै छी, ई सब भऽ गेल छलै ने दाढ़ी, ताहि दुआरे। पहुँच गेल छी जिम। आब जिममे पूजा करब। आ विश्वकर्मा पूजा छै तऽ देखाबै छी जिम अहाँ सबके। इएह जिम हम खोललहुँ हेँ। आइ पूजा छै तैँ बन्द छै, काल्हिसँ फेर शुरू हेतै। पूजा शुरू भऽ गेलै। चौड़चनके चौठी चाँद जिनका जिनकर पूजाके मतलब कहल जाइ छै, चौठी चाँदके पूजा होइ छै एहिमे। आइ चौड़चन रहै, विश्वकर्मा पूजा सेहो रहै। बनल रहू ब्लॉगमे। ई की छै ई? आम। आम वला, आम गाछ। अपने गाछ के बारहमसिया। किनकर? नहीं, फोटो ले लिया है मैंने, वीडियो में। एक एक टाका कर ना। के बुआ चंदा मामा के देख कऽ पाछा पे जाओ। अपन दहियो के पाछा देख कऽ नाली ने खसा। हाँ। देखाइ छौ तू हैं? नारियल के पाछा ना। नहीं देखाइ छौ तू। विक्रम विक्रम लैंडर देखा रहल विक्रम लैंडर नहीं देखा जाओ। हां, वो देखा रहल विक्रम लैंडर के देखा छौ। इसरो में पूजा हेतै तखन। छत पर तऽ देखे तुम, छत पर तऽ नहीं। नहीं देखाइ छै। तऽ भऽ गेल, अजुका ब्लॉग एहिठाम समाप्त करै छी। वीडियोके शेयर करू, लाइक करू, आगाँ बढ़ाउ। भेट करै छी अगला ब्लॉगमे।